तू नहीं बेसी बात बुढ़वा, तोहर कमाइल नहीं खाइ छियो। मारबो एक के लपड़ नहीं त पेंटे में हगा देबो। वे पुलिस छीन के मारबो धैले पुल के दुनू गुली बाहर निकाल देबो। देखै छी छोलनी सीधे दीपा के दागि जाऊ हम। देखै छियै खाना के भरि दिन रही घूमते गधा छिछियाइते रही, कतऽ है कतऽ नहीं ठाड़े चली, काम धंधा कोनो नहीं करी, सब बियाह लेके रहे। कथी कहली अहाँ? देखै छी छोलनी सीधे दीपा के दागि जाऊ हम। मार तोरी बहिन के जब भी कहै छी तब भी छोड़ लिया बेलना देखबऽ लगिए। आवा दे छोरा के, एकरा वजह से भोरे भोरे सब दिन जे हम बात सुनै छी। ए बढ़िया से पकड़ रे। हां रे हां, आ बताही। आगे रे सार सार आंखो फोड़ दे। देखली बौआ कते दूर गेलो पुल्ली, सीधा चल गेलो तोर नानी के सारा पर। ऐसा नानी पर जेबी, वे पुलिस छीन के मारबो धैले पुल के दुनू गुली बाहर निकाल दे। रे डायरेक्शन बहुत नीचा ऊपरी कर, गुल्ली बाहर निकाल देबो गुल्ली, आ ओहि लगा गोली गोली खेलबो। रे भाई मजाको कर छु त सीरियस ल ले छे, आ सीरियस ले लेबी त कथी हमर उखाड़ लेबी? आय घर जाके दूगो रोटी बेसी खा लिए। रे तू दुनू खाली झगड़ा करे छे, खेले छे कम आ झगड़ा करे छे ज्यादा। चल स्कूल के लेट होय, चल स्कूल जाय के है। बड़ पढ़ुआ के झर बने छे, देखे छी हमर बाप सारा अंगूठा छाप है आ पूरा जमीन है किन्ने। तोहर दाय बाबा कीन के देन होता हम ना हाउ। रे हमर बाबो दाय अंगूठे छाप छले, ओते दिमाग नहीं दौड़ो, धुआं निकल लगतो सट भ जेतो। ले ले हमरा भूख लाग गेलो, जाइ छी घरे। ले जो जो दिपले दिपले खैया लोल दाग लिए सार खेल के मने रे खेल बिगाड़ा चिल अभी। ले ले चल। अरे चल जा बौआ आई पढ़े है, मैं खाइ ला लादा। रे कोरी बा कोई फुट्टा तोरा बजे से जब भोरे भोरे गारि सुनै छी तोर बाप से, तोर बाप के कमाल खाइ छी की? त बाप के नहीं त केकर कमाल खाइल छे? रे तू तोहर मत आइ रहो, एना बजबी मत आइ रे। तू नहीं बेसी बात बुढ़वा, तोहर कमाल नहीं खाइ छियो। रे तो हमर कमाल नहीं खाइ छे त तुमरा मौसा के कमाल खाइ छी। मारबो एक के लपड़ नहीं त पेंटे में हगा देबो। देखी माय बुढ़वा हमर मीटर चढ़ावे ओहने हमर दिमाग खुश कले रहे, समझा ले बुढ़वा के। ओए धेरै बोल्छ जस्तो भए पनि तेरो बाउ नै हो बाउ। बौआ दू अक्षर की पढ़ लेली यहाँ त नेपाली बजै छी, हमर बाउ है त तोहर कथी मतार लगता? हाँ हाँ हमरा त बाउए है। हे भगवान अभी तक पता नहीं एकरा दुनू के बाप हम ही छी, कोठी तर में से आयल छे दुनू के जना बुझाइ छे। ले ले यार, तू बैठ तोर खाना निकाल दे छियो, तोर बाप एने बैठ के रहत हरदम या। लो लो दियो खाए लागे बुझाइ हर जोत के जेना आयल, भोरे से जे हम ये बैठल छी केकरो चिंता है भूख लगे की केना है? दियो दियो। जाओ ना अहाँके कोई रोकने हो खाइला, निकालू आ ठुस लू। हाँ हाँ लू लू हम जाइ छी, हम अपना हाथ से काटि के खाओ, हम अपने इज्जते नहीं है घर में, हम जाइ छी। अहाँ बड बजने छी तब जाके जाओ, जाय के ने घर छोड़ के चलि जाओ, नहीं आ कहियो घूम के घर। ओ भाई हमरे घर हम ही चलि जाओ, आइ नहीं जेबी फिर छाइए लै छियै। ए बता दा बता, तोरा समझाबै छियौ। कम से कम नहीं पढ़बे तो कोनो काम धाम कर, देखी बा बहिन के कते ओकरा पढ़े लिखे हो, आ तोर जे माय जे हो तोरा दादा के जे बसैने हो ने। हम न बा देने छियै, अहाँ बजै छियै। ओ बा, देखली बा तोरा समझैबो करै छियौ तऽ ओहि से बजही आ दौड़ पड़ी मारऽ लागी। कह हम रहू कि नहीं रहू घर में? कह चलि जाओ पढ़िए बढ़िया से, आ नहीं पढ़बे तऽ काम कर बुझलिए, आ बाप पर जुलूम नहीं करही। आ जो मम्मी के कहती है बाबू के खाए ला तो दिए लागी बुझलिए, पिताई लो बीच से बात बुझली कि नहीं? ले तो खो जो ले जूता। My गए बाबू के भात देला।